दिने दिन लटल जाइ बाप रे एते खिल छियै तैयो नहि एकरा से मोटाइ माय हँ सुन न कथी कहलियै हम तऽ एस एल सी सब पास कऽ लेलियै हँ हँ तू तऽ एस एल सी पास कऽ लेली हम कहै नहि छलियौ तोरा हम तोरा पढ़ा देबऽ देखी बेटी हम जते सकलियौ नहि तते तोरा पढ़ेलियौ आब आगाँ कभी पढ़बी से हमरा बुते नहि होतौ देखी माय ओ सब नहि आब हम नहि पढ़बो हमर एगो साथी है ने से हमरा कहलक यऽ एगो जॉब खोजि देलकै यऽ जाहिमे 3000 के महीना देतै 3000 के महीना हँ गे माय गे जा बेटी जो हम ओहि काम सब ला तोरा नहि रोकबो जो कर ग से हम पूछै छली हम बड़ खुश छियौ हमर बेटी केना सुनसान लगै है जिंदगी हमर साफे बर्बाद एक संग के बाइक चलबै छलियै ये कथी दुल्हा राजा कहू ना एगो बात कहू तऽ कहू ना अपना सब केना घूमऽ जाइ छलियै हाँ। मोटका गाछ ल पीपर ल हाँ। बाइक पर बैठ बैठ कऽ बाजार घूमै छलियै हाँ सब प्यार बिसरि गेलियै कहै ला कथी चाहै छियै कहलियै चलू ने फेर दुनू गोटे घूमि अबै छी मारबे एकटा लाठी ने घूमै ला जाइए हमरा आरके गाँव में उ नियम नहि है मौगी आर घर से बाहर आ जेतै से आ ओ नियम है जे दोसर के फंसा कऽ आनि जते भेलै से बाद में भेलै बुझलियै ने आ ओहिसँ ज्यादा जे फालतू बात कहिले तऽ ठीक नहि हेतौ जतने कहै छी ततने सुन घर में कुछो बजबो नहि करी आ खाली कहै जतबे कहै छै ओतबे सुन सुनहे लागी एहि घर नहि जाइ छी हाँ यहन बात भऽ गेलो बाप रे तब तो सब आदमी बिलट गेलो तो बैंक वाला सब आय वो तो ले ले रख आ गे माय हाँ कहलिए तोरा कनियो मनी मतलब पैसा कोनो बैंक में रखने छी नहि हमने कतौ छी रखने ढोआ कुड़ी से नहि अथी बैंक में चोरी भऽ गेलै बुझली कोन में गए कोन में ओ मतलब दू तीन टा बैंक में चोरी भेलै तोहर पैसा कोन बैंक में हौ गए चौक पर का नहीं है बाजार पका हाँ गय माय गे ओहिमे तऽ आरो धासो चोरी भेल हौ आ जकर जकर अकाउंट है ना ओहिमे ओ ओकरा आब एक दू दिन बाद जीरो जीरो बैलेंस देखेतो गे जल्दी से कुछो कर ले नहीं तो वो पैसा हाथ से चल जेतो ते अब हम केना करू हम तऽ पढ़लो लिखलो नहि छी जे बुझ 50,000 रुपया छै 50,000 हाँ चौके पर वाला में माय हाँ कहै छलै हमरा लग एको रुपया नहीं आ 50 रुपया राखने छली केना झूठ बजै छली विश्वास नहीं हमरा पर अगर तो नहीं पूछे छै हम तै ला नहि कहै छै तोरा पर कतौ विश्वास नहि होय ओते रुपैआ तोरा बाप के देलियौ से किछो नहि आ 50,000 ला एते रुपैआ बात बजै छै 50,000 हाँ हाँ तऽ कथी कहे कथी करबै निकालबही ना हाँ, तऽ केना तोहर निकालबै? दोसर तऽ अकाउंट नहीं हौ ना। तऽ या ना कर मोबाइल हौ ना हाँ, ला, है। मोबाइल में तऽ खोलने छियै ओकर ऐप ना बैंक के ऐप हाँ, तऽ होतै। ओहि में से हम अपना में ट्रांसफर कर लै छियौ हाँ। आ हम अपना वाला बैंक में जै बैंक में हमर अकाउंट हौ हाँ। ओहि में तोहरो अकाउंट खोल देबो तब अपना में से ओहि में ट्रांसफर कर होतै होतै हाँ होतै कह लॉक कही तऽ कह दे कह या ना कह कह या हाँ ई हौ ना ऐप हाँ देखी ना पिन काट दही पिन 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 हाँ हाँ ले हम नहीं देखै छियै ओहिमे हाँ ग ना हाँ ग ना हाँ हाँ 50,000 रुपया हो हाँ जखने अथी अतै ना हमरा नया खोज बाप के नहीं कहिए हमरा लऽ कऽ दऽ दी भऽ गेल चलि एला? ट्रांसफर भऽ गेलो 50,000 रुपया बढ़िया अच्छा ठीक है जखन कि ओ नया खाता खुलतौ ना हमरा में दऽ दिए कथी दऽ दी ढौआ ककर ढौआ गई अखन तऽ ने 50,000 तोरा में धेलियौ वा कोन 50,000 गई मोबाइल से ने ट्रांसफर केलियै अखने कखन सनकाह बताह केहन भऽ गेलै बैंक जे कहलियै जे सबटा खतम भेल जाइ छै ने मोबाइल में से लेलियै तो हम कखन कुछो कहली झूठे के हमरा पे इल्जाम नहीं लागो बुढ़िया देखिए गई हे 50,000 वाला बात है मुंह को पकड़ देबो वहाँ हमरा 50,000 कतऽ से एतै तू केला झूठ बाजै छी हे तू कहली तोरा लए एको रुपया नहीं है तो 50,000 कतऽ से एलो कोई ठारे ठारे कैला गाय गिरे छै कोई कोन सोच ना जेहने बाप तेहने बेटी बनै छै ए ओ हमर बाप के बारे में कुछो नहीं कहने तो टंगी चीर देबो अच्छा न चीर दिए हमर 50,000 रुपया ले ले आ, से लऽ कऽ हम नहीं लेने छियै तो कतऽ से लेबै ले तो मोबाइल में देखी त कुछ हो मोबाइल में हम तो डिलीट कर देने छियै तोरा कतऽ से पता चलतौ हम्म कहते या केहन बात करै छ तो बुढ़बो के हम छियै कहि देने जे पैसा नहीं है हमरा लग चोरा कऽ छलियै रख ले हाँ तो नहीं है सबके पता है तोरा ला पैसा नहीं है आ जते सबूत है उ तो हम तो डिलीट कर देने छियो केहन पागल सन का छै गै। ए हमर चुपचाप दऽ देता मोबाइल में। हमरा नहीं पता है, सबूत नहीं कुछ। हमरा कर्म करै छै। बाबू माथा फोड़ देलकै। छकल भकल जोनी। बाबू बाबू गे कोन क्लास में पढ़ने छै गे बाबू? बाबू कंठ चाट देलकै, मोय गई मोय गई, कंठ चाट देलकै बाबू, मार देलकै, कंठ चाट देलकै बाबू, मार देलकै, नहीं मार। चाट देलकै। चुप गे रह। बाबू तो दिमाग ले होगा। हाय, अपने वाला करैया। वो अपने वाला कर देगा। अहूँ सब बेची छियै। हमर एकलौती बेटी है, तू का कान तक कान तक बात है। बाबू भाई कथी? कथी? कथी हम एकर सब पैसा खा गेली? तोहर बाप हमरा त ठगल कौ, चोरी केल के तोरा बच्चे। नहीं यार, जैसे पतकुआ लिया ई नौटंकी वाली आबि गेलै या। नहीं। कहलियै या तोरा हम कथी कहले छलियो? भला आदमी के काम तो घर में चुपचाप रहे तो तू साथ का चुपिया चापिया छियै या भाग लगे जाय आ गए बाय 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 आ गए। हमर में तोर कट पैसा खलको। कथी कहै छलै? तू देखते रह, तू देखते रह छौरी, तोरा हम जर खा के मार देबो। एहि घर में हम राज देखी करबो। ना गे पहिला बार का झटका पाय। नहीं कथी कर हम छियै ने। तू छोड़ने काम नहीं छोड़बै, मार देबै हरामी के। एकरा भगा दो। चल, एकरा उठ। कोई चल गया। हम एकर 50,000 रुपया अपना अकाउंट में ट्रांसफर कर लेलियै। 50,000 रुपया? हाँ। हाय गे बौगी, तू तऽ कहै छलियै एको रुपया नहीं हमरा पास, तऽ तू केना केना फसबै छी? 50,000 रुपया लेलकै। हमरा लग नहि छलै ढुआ। नहीं छलौ? तब केना इल्जाम लगल गया? तऽ तू ओकर नाम केना लगल? बात कथी कहू, हमरा बैंक में सही अपना में सफा कऽ कऽ देलकै या। देखलो, गंदे झूठ पकड़ा देख- गेलै। देखी छा। अखन कल के ढवा ने अखन ते कहे हम ले लिए। तू ही छी, तू ही। बाय बाय बाय। What what रट चल के आबे घर से। अब हम कतऽ जाउ? जतऽ मन ततऽ जो। या गोर लगै छी, गोर लगै छी यहाँ से। आब हमरा दुनिया में कोई नहीं है लऽ दऽ यहाँ के सिवा। अब भाग जा से, तू आ रखबो के घर में आय? कौन पाप लागल हमरा से तोरा से शादी कर लेलियो? चल निकल निकल, भाग। उठ। जल्दी निकाल, हमरा मार देते। तू चिंता नहीं कर, हम छियै ले। चल उठ उठ। हमरा कतौ दुआरा नहीं है, हमरा मारि दू, हम आब नहीं जायब कतौ, हमरा ने घर से बेघर करू। जतो तक तोहर बाप। चल उठ, निकल निकाल ला, चल निकाल से। अरे निकल क्या झूठे के तोहर बेटी के पक्का लंका लगबै छी गाय आय। जाय दो ओ बाप, जाय दो। अपन माई अपने माई होय। हाँ। बुझला? ई दोसर के माई, दोसर के बहन कोई कुछो नहीं होय। जे अपन भतीजा के धोखा देलके, जे अपन सगा भाई के धोखा देलके, उ तोरा हमरा कथी छोड़ दे? छोड़ दे। तोरो लो पैसा है, हमरो लो पैसा है, दुनू गोरा ओकर पैसा जे लेने छी ना, हम विदेश पढ़ चलि जाइ छियै आ तोहर बुढ़ारी ला से धोआ धऽ दै छी। अपना ठीक सबके छै। टेंशन नहीं है। ये कोनो मौगी छोड़ नहीं एते घर में। हाँ। बुझला? चल ना। जा, मोबाइल छोड़ के चल गेलै। लो राखि ले, कल याद देबै साँझ के। चल। चल ना, चल। जेहन करनी तेहन भरनी भन्ने भेल। केहन पापी हम छी यार, पप्पी के नरको में नहीं बास होत। ये अपना सुख के लागी, धन के लागी हम अपना भाइयों के नहीं छोड़। कहलिए जिंदगी में सुख हो, लेकिन हमरो साथे ये है भी केना कटे कचमे डौआ लऽ लेला, सबटा चीज बिरा देला। आब हम कोन मुँह देखाबऽ लायक रहि गेली? केना हम केकरो ला भीखो मांगऽ ला जायब? हमरा तऽ सबटा याद अबैया।